नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। शहीद सप्ताह अंतर्गत आइ शहीद धर्मभक्त माथेमा के स्मृति सभा कयल गेल मुख्य प्रशंसा। शहीद सप्ताह अंतर्गत शहीद धर्मभक्त माथेमा के शहादत प्राप्त के लिए काठमांडू के स्टीफन में स्मृति सभा कयल गेल अछि। शहीद सप्ताह मूल समारोह समिति काठमाडौँ महानगर के आयोजना में प्रजातंत्र प्राप्ति के लेल धर्मभक्त माथेमा अमरत्व प्राप्त के स्थान में स्मृति सभा कयल गेल अछि। काम्पा यह कार माघ 10 गते से माघ 16 गते धरि शहीद सप्ताह कार्यक्रम करैत आयल अछि। शहीद के सानिध्य में पुष्प गच्छा अर्पण करैत काम्पा के प्रमुख उप प्रमुख सुनीता ढंगेल नागरिक स्वतंत्रता के लेल प्राणक उत्सर्ग केने शहीद के योगदान के भूल नहीं सकब जिक्र केलनि। ओ शहीद धर्मभक्त के नाम से महानगर मानव सेवा आश्रम बनाबऽ लागल जानकारी सेहो देलनि। पातलो सबैजनाले गिज्याउने दुब्लो पातलो भनेर, र उहाँले चाहिँ त्यो गिज्याएर यो चाहिँ मेरो विकनेस कमजोरी होइन, यो चाहिँ मेरो शक्ति बन्न सक्छ भनेर त्यसपछि प्रोफेसनल बडी बिल्डिङ पनि उहाँले सुरु गर्नुभयो र नेपालमा प्रोफेसनल फिटनेसलाई अगाडि बढाउने अथवा भनौँ एक्सर्साइज गर्नुपर्छ भन्ने खालको बडी बिल्डिङ खालको वेट लिफ्टिङको कुराहरू भने प्रोफेसनल रूपमा नेपालमा उहाँले नै सुरु पनि गर्नुभएको छ। यस अर्थमा पनि उहाँको अर्को योगदान पनि रहेको छ र हामीले उहाँको शहीद धर्मभक्त माथेमा उहाँलाई सम्झिरहँदाखेरि काठमाडौँ महानगरपालिकाले उहाँकै नामबाट मानव सेवा आश्रमको पनि स्टार्ट हामीले त्यसको निर्माणको कार्यक्रम कायमलाई पनि अगाडि बढाइरहेका छौँ। शहीद धर्मभक्त माथेमा मानव सेवा आश्रम भनेर हामीले यो बिल्डिङ बनाउने कामलाई पनि अघि बढाइरहेको पनि यहाँलाई जानकारी गराउन चाहन्छौँ। विक्रम संबंध 1966 आश्विन 9 गते काठमाडौँ के ओमबहाल नगरी में जन्मन माथेमा के तत्कालीन शासक के विरुद्ध में गतिविधि संचालन के आरोप में 1997 कार्तिक 2 गते नियंत्रण में लेन सब इनका 1997 माघ 13 गते काठमाडौँ के श्रीफल में 31 वर्ष के उम्र में फांसी दैत प्राणदंड देल गेल सब। 12 प्रहरी 445 लीटर अवैध घरेलू दारू नष्ट केलक अछि। अस्थायी प्रहरी पोस्ट डुमरवाना से खटल प्रहरी टोली जितपुर सिमरा उप महानगरपालिका वार्ड नंबर 14 स्थित राजघाटा से सिमला धरि 7टा स्थान में संचालन कयल गेल अवैध दारू भट्टी नष्ट के लिए जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दधिराम न्योपा ने जानकारी देलनि। हिनकर अनुसार 1500 मूल्य बराबर के तैयारी दारू 15 लीटर आ 25,800 मूल्य बराबर के कच्चा पदार्थ 430 लीटर नष्ट कयल गेलै। साथ ही प्रहरी एहि स्थान में संचालित 7टा भट्टी समेत नष्ट केलक अछि। धनुषा सिरहा जोड़ने कमला नदी में टूटल पुल के पुनर्निर्माण के कार्य शुरू कयल गेल अछि। माघ 2 गते से पुनर्निर्माण के काज शुरू कयल गेलो पर निर्माण कंपनी शुक्र दिन से काज के तदारुकता के साथ आगा बढ़ौलक अछि। अषाढ़ से पहिने ही पुल निर्माण में आन जेहन पुनर्निर्माण के काज भ रहल निर्माण कंपनी द्वारा जानकारी सेहो देल गेल अछि। हुलाकी राजमार्ग निर्देशनालय योजना कार्यालय जनकपुर आ पुल निर्माण कंपनी लुम्बिनी बिल्डर्स बीच अषाढ़ से पहिने ही पुल संचालन में आन समझौता भेल छल। समझौता अनुसार टूटल पुल कमला के पुनर्निर्माण के काज तीव्र रूप में आगा बढ़ल निर्देशनालय के योजना प्रमुख कृष्ण कुमार महतो जानकारी देलनि। पुल निर्माण के काज कार्य योजना अनुसार तोकल गेल समय में निर्माण संपन्न होबय हिनकर दावी सेहो रहल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत चंद्रनिगाहपुर में बस के टक्कर से एक गोटे के मृत्यु भेल अछि। सर्लाही से नारायणगढ़ दिस जा रहल बा 3 ख 3445 नंबर के बस आई भिनसर करीब 4 बजे के समय में चंद्रनिगाहपुर स्थित जगत पेट्रोल पंप लंग गाड़ी से टक्कर दक चंद्रपुर 5 के 55 वर्षक वैद्यनाथ पौडेल के घटनास्थल में मृत्यु भेल। जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर के प्रमुख प्रहरी निरीक्षक सुशील आचार्य जानकारी देलनि। भिनसर मॉर्निंग वॉक में निकलल पौडेल के बस टक्कर देने छल। टक्कर देने बस आ बस के चालक चंद्रपुर नगरपालिका 4 के विजय राय के प्रहरी नियंत्रण में लग अनुसंधान अगाडि बढ़ौलक अछि। मध्य प्रदेश सरकार प्रदेश सभा में विश्वास के मत फेर से लेबऽ लागल अछि। सरकार में सहभागी रहल जनमत पार्टी समर्थन फिर्ता लेने बाद सरकार विश्वास के मत फिर से लेब तैयारी केलक अछि। जनमत पार्टी के मध्य प्रदेश में 13 गोटे सांसद रहल अछि त प्रदेश सरकार गठन भेल समय से सरकार में रहल जनमत पार्टी गत मंगल दिन सरकार से बाहर होइत समर्थन सेहो फिर्ता लेने छल। एम्हर मध्य प्रदेश सरकार के बहुमत सिद्ध कर अधिक समस्या नहीं रहल अछि। जनमत बाहर भेलाक बाद मध्य प्रदेश में जनता समाजवादी पार्टी जसपा संसदीय दल के नेता सरोज कुमार यादव के नेतृत्व में रहल सरकार के नेपाली कांग्रेस, माओवादी केन्द्र, नेकपा एस, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा आ स्वतंत्र सभासद सब समर्थन सेहो केलक अछि। मध्य कृषि विश्वविद्यालय के सप्तरी में भवन शिलान्यास के क्रम में जसपा आ जनमत पार्टी बीच विवाद भेल छल। मध्य प्रदेश सरकार के स्वामित्व में रहल विश्वविद्यालय के उप कुलपति रहल मुख्यमंत्री सरोज कुमार यादव भवन के शिलान्यास के प्रमुख अतिथि जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव के बनेने विरोध में उतरल जनमत पार्टी अंत सरकार सब बाहर भेल अछि। जनमत पार्टी मध्य प्रदेश सरकार में शिक्षा तथा संस्कृति मंत्री रहल महेश प्रसाद यादव विश्वविद्यालय के सम कुलपति रहल छलनि। जनमत पार्टी के अध्यक्ष डाक्टर सी के राउत भवन शिलान्यास कर अड़ान लेने बाद विवाद शुरू भेल छल। जनमत पार्टी के नेता कार्यकर्ता सब शिलान्यास पहिने ही विश्वविद्यालय के प्रशासनिक भवन में ताला समेत लगौने अछि, जे ताला अखनो खोजल नहीं सकल अछि। ई सब गोटे जनमत पार्टी के अध्यक्ष ई क्षेत्र से प्रतिनिधि सभासद रहला से शिलान्यास कर तर्क रखैत विरोध में उतरल छलनि। जनमत सरकार से बाहर भेलाक बाद शिक्षा तथा संस्कृति मंत्रालय, आश्रम तथा यातायात मंत्रालय बाँटफाँट में नेपाली कांग्रेस, माओवादी केन्द्र आ लोसपा दावी करऽ लागल अछि। सरकार में कांग्रेस हाल 3टा मंत्री रहल अछि त माओवादी से 1 गोटे मात्रै मंत्री रहल छनि। अहिना लोसपा से सेहो 1 गोटे मात्रै सरकार में रहल अछि त जसपा के मुख्यमंत्री के अतिरिक्त 3 गोटे मंत्री छनि। कांग्रेस थप एकटा मंत्रालय में दावी करैत आयल अछि त माओवादी सेहो थप मंत्रालय के लेल प्रयासरत रहल समय लोसपा सेहो दबाव बढ़ौलक अछि। सप्तरी के कंचनरूप नगरपालिका वडा नंबर 7 आदर्श टोल से अवैध लागू औषध गांजा सहित 2 गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। सप्तरी के तिलाठी कोइलाडी गाउँपालिका वडा नंबर 6 के 31 वर्षक सचिन यादव आ अजय प्रसाद यादव के 8 किलो अवैध लागू औषध गांजा सहित प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी धर्मपुर से खटल प्रहरी को 25 बस 7024 नंबर के मोटरसाइकिल चेक जांच के क्रम में हिनका सबके उक्त गांजा सहित नियंत्रण लेने सप्तरी प्रहरी द्वारा जानकारी देल गेलै। एम्हर नियंत्रण में रहल दुनू गोटे युवक पर आवश्यक अनुसंधान के कार्य भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। सर्लाही से जुआ तास खेल रहल 8 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। हरिवन नगरपालिका 5 धोरकौली स्थित सियाराम महतो के खेत में निर्माण कयल गेल घर में जुआ तास खेल रहल विशेष सूचना के आधार में पहुंचल इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के टोली तास खेल रहल अवस्था में 8 गोटे के नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। हरिवन नगरपालिका 6 के अंदाजे 34 वर्षक अशोक कुमार राई, हरिवन नगरपालिका 6 के अंदाजे 39 वर्षक हर्कमान तमाङ, हरिवन नगरपालिका 5 के अंदाजे 45 वर्षक सियाराम महतो, हरिवन नगरपालिका 5 के अंदाजे 29 वर्षक मुगुल प्रसाद फुयान, हरिवन नगरपालिका 6 के अंदाजे 26 वर्षक साजन कुमार मोक्तान आ हरिवन नगरपालिका 7 के 50 वर्षक निर्मल कुमार घिसिङ। तहिना नगरपालिका 6 के अंदाजे 35 वर्षक श्रवण कुमार सिंह आ जिल्ला नालबन्दी नगरपालिका 7 के अंदाजे 52 वर्षक श्री नारायण शाह के नियंत्रण में लेल गेल इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी प्रमुख प्रहरी निरीक्षक अनिल राज गिरी जानकारी देने। हिनकर अनुसार तास खेल रहल 8 गोटे के संग में से नगद 38,410 आ भारतीय 3,000 साथे मेघा बैंक नेपाल लिमिटेड के 5 थान चेक के साथे नै खुजल 9 बुक आ हिनकर सबके खेल रहल तास समेत बरामद कयल गेल अछि। हिनका सबके इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के हिरासत में राखि कऽ आवश्यक अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। उप प्रधानमंत्री एवं रक्षा मंत्री पूर्ण बहादुर खड्का पत्रकारिता क्षेत्र के व्यवहारिक आ नीतिगत सुधार के लेल सरकार आवश्यक सहयोग करत जिक्र केने छथि। पत्रकार कलेन्द्र तेजुवाल द्वारा लिखित फॉल्स फ्रंट पेज के शनिदिन काठमाडौँ में विमोचन करैत ओ पत्रकारिता क्षेत्र नागरिक सचेतना अभिवृद्धि, सार्वजनिक सेवा प्रवाह में सुदृढीकरण आ मानव अधिकार के संरक्षण तथा प्रवर्धन के क्षेत्र में पैरवी करैत महत्वपूर्ण उपलब्धि हासिल कर योगदान देने कहैत एहि क्षेत्र के सुधार के लेल सरकार सहयोगरत रहल जिक्र केलनि। ओ नेपाल के पत्रकारिता क्षेत्र के संस्थागत विकास आ उच्च व्यावसायिक अभ्यास कराब मूल दायित्व पत्रकार महासंघ के रहल जिक्र सेहो केलनि। देश के परिवर्तन के साथे एहि संस्थागत विकास के साथे विकास आ समृद्धि के यात्रा में संचार माध्यम से महत्वपूर्ण भूमिका खेलैत आयल जानकारी देलनि। कार्य गर्नुपर्ने हुन्छ, तर यदाकदा यस क्षेत्रमा सबै अरू क्षेत्रमा जस्तै कमी कमजोरीहरू देख्ने गर्दछ। जुन कुरा हामी सबै महसुस गर्दै आएका छौँ, हामी सत्य तन्त्रिक सन्तुलित र विश्वसनीय समाचार प्रवाह गर्ने आफ्नो मूल दायित्वबाट विचलित हुनु हुँदैन र न्यायको पक्षमा शक्तिशाली जस्तो उभिनुपर्छ भन्ने हामी सबै विश्वास हुन्छ। तर व्यवहारमा हामी त्यसमा कति खर उत्रिन सकेका छौँ र सक्छौँ त्यो आत्मसमीक्षाको विषय हो। यसकारण हामीले ससाना गल्ती कमजोरीहरूबाट पाठ सिक्दै पत्रकारितालाई सही गोरेटो ल्याउन सक्नुपर्दछ। त्यसका लागि हामी सबैले कुन क्षेत्रमा भए पनि इमानका साथ काम गर्नुपर्दछ भन्ने मलाई लाग्दछ। राज्यको चौथो अङ्गको रूपमा स्थापित पत्रकारिता क्षेत्रलाई सही मार्गमा हिँडाउन हामी सबैको सत्प्रयासबाट ओ राज्य के अन्य क्षेत्र जहन पत्रकारिता क्षेत्र के सेहो अपनी मूल्य मान्यता आ सिद्धान्तसँगे आदर्श छवि रहल उल्लेख केलथि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री सुदन केराती समय लागेको वायु सेवा निगम आगा दिस बढ़ि रहल जिक्र केलनि। शनिदिन काठमाडौँ में नेपाल वायु सेवा निगम के भवन शिलान्यास करैत मंत्री केराती निगम भीतर के विभिन्न पक्ष के सुधार करैत आगा के यात्रा अखन भ रहल जिक्र केलनि। ओ दुर्गम क्षेत्र में उड़ान कर जहाज सबके खरीद प्रक्रिया आगा बढ़ायल गेल आ अंतर्राष्ट्रीय तथा ट्रंक रूट में उड़ान के लेल जहाज के लीज प्रोसेस अंतिम चरण में पहुंचल जानकारी देलनि। किछु बाह्य आ आंतरिक कारण से निगम कमजोर भेला से विगत के पाठ सिखैत मजबूत बनब हिनकर सेहो कहब सब। जे कुरा भूमि पूजन गरेर, भूमिको पूजा गरेर अर्थात् मातृको पूजा गरेर हामी अगाडि बढेका छौँ। मलाई लाग्छ आजदेखि निगमको गाडीमा गियर चेन्ज हुनुपर्छ। मलाई लाग्छ आजदेखि गियर चेन्ज भएको छ। यसले अब स्पिड, हाम्रो भविष्य उज्जवल छ। हामीसँग यति धेरै सम्पत्ति छ र हामी एउटा उदाहरणीय मान्छेले हेर्नै पर्ने, जान्नै पर्ने, बुझ्नै पर्ने एउटा हामी यहाँ संरचना निर्माण गर्नेछौँ र हाम्रो काठमाडौँकै अझ मुटुमै भएको त्यो अध्ययन हो। अध्ययन त हामीले सबैतिर गरिराख्नुपर्छ। हाम्रो अस्तिको प्रतिवेदनमा स्पष्ट उल्लेख छ, यही संरचनाबाट हामी एकचोटि जोड गरौँ। ओ न्यू रोड में रहल भवन निगम के भवन के सेहो व्यावसायिक रूप में प्रयोग करब जिक्र केलनि। अहिना मंत्रालय के कार्यभार सम्हारे ढेर देश के जीत के लेल काज करब जिक्र केने छलथि। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन कुमार थापा झापा के भद्रपुर स्थित मेचीपुर से संवाद यात्रा शुरू केने छथि। कांग्रेस शनि दिन से माघ 26 गते धरि संचालन कर लागल समुदाय में कांग्रेस अभियान अंतर्गत महामंत्री थापा संवाद यात्रा शुभारंभ केलनि। समुदाय में कांग्रेस अभियान अंतर्गत संवाद यात्रा शुभारंभ कार्यक्रम में कांग्रेस के दोसर महामंत्री विश्व प्रकाश शर्मा, पूर्व महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला, केंद्रीय सदस्य प्रदीप पौडेल लगायत के नेता सभक सहभागिता सेहो रहल अछि। नेपाल भारत सीमाना के मेची नदी किनार में वृक्षारोपण क नेपाली कांग्रेस के झण्डा महामंत्री थापा के हस्तांतरण करैत संवाद यात्रा शुभारंभ कयल गेल अछि। संवाद यात्रा के क्रम में समुदाय में पहुँच कर जनता के अपेक्षा, सुझाव आ उपराग सब सुन स्थानीय स्तर में भेल सेवा प्रवाह के अवस्था आ विकास निर्माण के अवलोकन साथे पार्टी के समन्वय जनता संग खुला छलफल आ अंतर्क्रिया करब उद्देश्य रहल बताओल गेल अछि। संवाद यात्रा शुभारंभ कार्यक्रम के संबोधन करैत महामंत्री थापा देश भरि के वार्ड समय केंद्रित भ क कार्यक्रम संचालन करब जानकारी देलनि। ओ जनता में बढ़ल निराशा हटाब आ स्थानीय स्तर के उपराग सुनऽ लेल कहैत पार्टी संवाद यात्रा के शुरुआत केने जानकारी ओ देने छथि। समुदाय छौँ, त्यो समुदायसँग बस्छौँ, उहाँको कुराकानी सुन्छौँ। यहाँको जनप्रतिनिधिले त लगातार कुरा उठाइ नै राख्नु भएको छ, तर हाम्रो ठाउँबाट पनि के रहेछ समस्या हामी बस्छौँ, उहाँहरूसँग अन्तर्क्रिया गर्छौँ। र त्यस पछाडि कृषक साथीहरूसँग संवाद गर्ने हाम्रो कार्यक्रम छ, त्यहाँ हामी संवाद गर्छौँ। त्यही पार्टीका लागि सुधार होला कि माथि सरकारको लागि सुधार होला, यहाँको समाज समुदायसँग जोडेका विचारमा सुधार होला। यसरी हामी 6743 वडामा 6743जना प्रतिनिधिहरू खटिएर अब 14-15 दिन लगातार यसरी हिँड्दै अन्तर्क्रिया गर्दै कुरा सुन्दै जनताकै कुरा, जसरी यहाँ आज हामीले क्याम्पसको कुरा सुन्यौँ, आज हामीले बिहान अस्पतालको कुरा सुन्यौँ, अहिले हामी हात्ती भवन क्षेत्र, हामी त्यस्तो प्रतिनिधि होइन, हामी भुइँ मानिसहरूले प्रतिनिधि कुनै लाभार्थी पार्टी काङ्ग्रेस। ना कांग्रेस के दोसर महामंत्री विश्व प्रकाश शर्मा समुदाय में कांग्रेस अभियान कांग्रेस के बदला आ मजबूत कांग्रेस बनाव संकल्प पूरा है तो जानकारी दिलनि। पार्टी के मजबूत बनाव कांग्रेस के बदला आय के आवश्यकता रहन हिनकर कहब रहल अछि। यो व्यवस्थाको माध्यमबाट हामीले राष्ट्रको हितमा, जनताको हितमा। अहिना कांग्रेस पूर्व महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला कांग्रेस के संपूर्ण क्षमता आ समर्पण जनता के लिए रहल जानकारी दिलनि। यात्राबाट अहिले पार्टीले चलाएको कार्यक्रमबाट किसानका समस्या के हुन्, मजदुरका समस्या के हुन्, घाँस बाँस कपासको स्थिति के छ, हामीले संविधानमा लेखेका जनताको मौलिक अधिकारहरू कति कार्यान्वयन गर्न हामीले सकेका छौँ, कहाँनिर हाम्रो त्रुटि छ, कहाँनिर हाम्रो गल्ती छ। संविधान त न्याय हो, तर त्यसको मूल मर्म र भावना बमोजिम कति कार्यान्वयन गर्न सक्यौँ, कति सकेनौँ। समग्र विषयमा एकपटक तपाईँले हामीले नयाँ दृष्टिकोण चाहिँ आगामी महासमितिको बैठकबाट नेपाली काङ्ग्रेस पार्टीलाई एउटा नयाँ गन्तव्य, एउटा नयाँ कार्य। संवाद यात्रा के शुभारंभ संगे महामंत्री थापा हुलाकी राजमार्ग आसपास क्षेत्र के आम नागरिक सब संग विभिन्न जन सरोकार के विषय समेत खुला संवाद शुरू केने छनि। महामंत्री थापा शनिदिन मेची प्रादेशिक अस्पताल, मेची बहुमुखी कैंपस, हल्दीबाई गाउँपालिका स्थित कंचनश्री में जंगली हाथी प्रभावित क्षेत्र के स्थानीय सब संग हाथी के समस्या समन्वय छलफल समिति केने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।